आइए माय। की बौआ? एकटा बात कहता, हम हमर घर वाला जे नहीं रहै छी तू तोरा से पुत एकोटा काज नहीं होइ छौ। हम छियै ने, कथी कहै छियै कहियो ने। आर my कथी लेतै? गे बौआ, तू तऽ सब हाल जानिते छी घरके। बाप रहै छलो तऽ सब काम होइ छलो, बाप नहि छौ तऽ अथबल भऽ कऽ घरमे बैसल छियौ। भाय भौजाइ केहन छै से तू नहि जनै छी? ओ हमर खुशी कहियो देखऽ चाहलक? हँ, धन्य छी हम जे हमरा एहन बेटी आ एहन जमाय भेटल अछि। माय, अहाँ कै लए टेंशन लै छी? अहाँके पेंशनके जोगाड़ हम कऽ देब। देख बौआ, तोरा हम कहलियौ बियाह कऽ ले तऽ तू कहि नहि गे माय, एहन लड़कासँ हम बियाह नहि करबो। आइ देखै छी कते गुणगर छै से। से हाँ? तऽ बड होशियार है गे माय। हाँ तब सुन ना, तू छाप लगा दही आ देखी तोरा विधवा पेंशन के ढौआ केना नहीं भेटू। देख तऽ कोन ई पाहुन? हाँ, ई वाला। भेटतै ने पैसा? हाँ, न्यून से। अहू पर मेहमान भेट जेतै ने पैसा हमरा? पैसा भेट जेतै। आब ई अंगूठा। हम्म हम्म आब एहि पर माय। हाँ। आब भेट जेतै पेंशन। देख बौआ, पेंशन भेटतौ एकटा हमरा चांदी के बाला बना दिहे। गे माय, उ तऽ हम बना देब, लेकिन एकटा बात हमरा कहत, तू जे ई पायल पेन तोरा कोई शोभा दै हो? गे बौआ, तू केहन बात करै छै? पायल अखन जे बिछिया पायल जे हम खोलि देबै, मचंडी जे छौ से लइए लेतौ हमर। ओकरा दिया के कोन जरूरी है? खोल के तू बेटी के दे। तऽ लऽ ले, ले लऽ ले, ले ले खोल ले, लऽ ले, खोल। माय, हमरा लागे बाबू वाला छोड़ला है हाथ में का करी। इहो खोल ले, लऽ ले। ओ मचंडी के हम जाइ छियै दै लए तऽ। लू। ई तऽ तोरा कही दिन रहू खोल दै के, आब तू ई सब पेन के की करबे? हम सब आराम करे जाइ छी। माय गे। हाँ। कते भरि होतो? गे बौआ, तहिया बनेने रहियै तऽ पाँच पाँच भरि के दुनू पायल ले, बिछिया तऽ अलगे छै। कनी मनी खियायल होते। हाँ। ठीक है। मेहमान, एकटा बात पूछे छी अहाँसँ, ई सादा कागज में जे ई लेलियै हँ अंगूठा, से वृद्धे पेंशन के छियै ने? विधवा पेंशन के गई, विधवा। नहि आबैया कहै लए तऽ कथी करब से कह न। अमोल भाई, ये ई नीक काम के है। ए, ठीक छै, आब हमरा छाती जुड़ा गेलो, आब हमरा चिंता दूर भऽ गेलो। हमर जमाय बड नीक छौ। माय। हाँ। बहुत दिन भऽ गेलै आलू सोयाबीन खाइत खाइत, तऽ आइ मोन भेलै जे कनि मटन भऽ जेतै। के मटन केकरा कहै छै? गे माउस दिया कहै छौ, छिछियै। गे, हमर जमाय माउस खायत आ ई कहै वाला बात छै? हम अखने 5 किलो मंगा दै छी। ठीक हो। पीसी में दिन खाया। हेलो। हाँ ये यहाँ ना बिल्टवा निमान ना। हाँ, बिल्टवा निमान आई दीदी मम्मी से ना ये सादा कागज में छाप लगवाबी है। कथी कहलियै? सादा पेपर पर औंठा छाप लेलकै आ पायोलो सब लऽ लेलकै। आ कही कि माउस खाइब, अहाँ जल्दी घरे आओ। होती होती, लू हम अबै छी। हाँ हाँ, जल्दी आओ घरे, जल्दी आओ लेकिन। ठीक है। ई छौड़ी कतऽ गेलै? देखबो नहि करै छियै। गे गोरकी, गोरकी। हाँ माय। इम्हर आता। कथी कहै छै? सुन, कहलियो मेहमान आयल छै, बुझलियै? हाँ। जो बाजार आ 5 किलो खस्सी के मांस लेने आ। आइ गे, 5 5 किलो भोज करभी? गे, मेहमान आ दीदी खेतौ। गे, 2 किलो से भेज देतौ। के आदमी हो अपना घरे? ले, ठीक छै, 2 किलो के पैसा ले, रुक, दै छी। दे। ले, प्याज त्याज नहीं है तो सो आनि ली हैं। आदियो नहीं होना। ले जो, हमर जमायल तऽ हमर दिल खुलल छै। ई पैसा ढौआ कथी छै? आब हमरा कोन चिंता फिकिर छै? जमाय हमर काम कैये देलकै। हमरा वृद्धा पेंशन भेटबे करतै आ महीने महीने खेबै आ कनि बेटियो जमाके कनि कनि पैसा दऽ देबै। कखनी होती है भगवान? कखनी फोन कैली, अखन तक कैली फोन है। अहाँ एते देर लगा देलियै आबे में। कथी भेलियै से? ये उ मेहमान जे आयल रहे ना। हाँ। सादा कागज में ना मम्मी से औंठा छाप लगाबै छली दूगो कागज में। दूगो कागज में छाप लगबै छलियै? हाँ, हमरा तऽ बुझाइ जमीन उमीन के बात है। अच्छा, हमरा बुझाइ बुढ़िया सब अपन बेटी जमाई के नाम करे हो गई। हाँ, इतने ना मम्मी के पायल खोल के, ठेसा खोल के सब ओकरा बेटी के हाथ में धरा देलकी, बुझलियै? आ इतने ना 5 किलो मांस खतै। 5 किलो सार मांस खेतै? हाँ, वो खसी के मांस। चल ना, ओकरा पूरा खिएबे। चलता सार के अखन हम। सासुर ककरो ककरो निमन होइ छै। हमर सासुर, हम छियै राजा एहि सासुरके। सेब सेब दाँतसँ काटि काटि कऽ खेबै। सेबके हम एहिसँ काटि काटि कऽ खेबै। सब सार सबके मुँह एहिना टेबा देबै। सार सेब खाइ छै तो। है, कथी मुँह तोकै छी? चलू ने जल्दी। चलू न तऽ रे सार। राजा बाबू। राजा बाबू? कथी राजा बाबू? सेब खायब। ई बाबू तोरा कमा के देने। ले ने, तू ही खोल ले। एक मिनट, सेब पहिले खाइ। केहन दली दर है। हमरा माई जोरे तो कथी करबै लिया? कथी कहलकै या? सादा पेपर को मम्मी से छाप लगलकै या, पायल खोल लेलकै या आ 5 किलो मांस खती कहानी। रे सार, तो 5 किलो मांस खेबै सार? हाँ। राजा बाबू। राजा बाबू? कथी राजा बाबू? कर दियौ सार। हम अहाँके मेहमान छी राजा। मेहमान छी ओ बुझलियै। कथी के छाप करबै लिया? राजा बाबू। हाँ। अहाँ हमर दुलरुआ। ऊ हम दुलरुआ दुलरुआ नहीं जानी छै। कथी पर छाप लगेलिया? सियो कैसा के ना अखन। राजा बाबू, हम बुढ़िया के पिलसिन दियाबै छियै। पिलसिम काहे? पेपर काहे हो? पेपर। हाँ। रमोल वाली। सर, रमोल रमोल वाली कर छी सर, रमोल वाली। कथी कथी? तोरा से छोटी मारै छी। छोड़। हमरा घर में घुस के हमरा घर वाला के तो मारे वाला आय? बुझलियै तऽ हमर घर तोरो घर भेलै। रे, ओहने बात बाजै छै। तोहर घर, तोहर घर जहिया छलो तहिया। अब ई सब घर दुआर के मालिक हम दुनू पर आ तू हमरा घर में तू जीत चलेबे? 60 पेपर में लिखल है। कथी लिखल है? कोन अक्षर में लिखल है? हम मुनकी देवी ढोलपुर वाली अपना होशो हवास में अपन सब बैंक बैलेंस, सब चल अपन अचल संपत्ति अपना बेटी फुलकी आ जमाई बिलटुआ के नाम कऽ रहल छी। आ सुन न, हमर बेटी, हाँ, बेटी आ जमाई के संगे कोनो भी तरह के घटना होत तो सबके जिम्मेवार, ए हजी सुनू, सबके जिम्मेवार हमर बेटा, हमर छोटकी बेटी आ हम हैब आ हमर पुतहु होत। बहुत लूटि गेलै, बर्बाद भऽ गेलै। किया ने हमर माय भऽ गेलै। हम अहाँके कहै छली तऽ एको गो बात अहाँ सुनै छलियै? ए, निकल हमरा घर से आब। सब अपन अपन सामान ले निकल अखने। कतऽ जेबै हम, केना रहबै हम दुनू परानी? केना रहबै? खाउ, भूख लागल हो। हम की कहै छी, हमरा घरमे अभियो बर्तन माजे वाली के वैकेंसी खाली है। अहाँ रहि जाउ। मुँह तेहने भऽ गेल है, बैठ के बर्तन रगड़ब। आ कहलियै सार, अहाँ गोबर उठायब, गोबर उठबै वाला के सीट खाली है। अहाँ सबके एक टाइम के खाना भेटत, मकई के रोटी, नून, प्याज, मिरचाई। अहाँ सब रहू, नून, तेल, मिरचाई आराम से खाय लागे। कथी लए कानै छै बौआ? नहि, कुछो नहि भेलैया। सार दिन होइ खराब भऽ गेल छै ने, तऽ नोर गिरैया। देख ले माई, तो जे ओहि दिन छाप लगेलही, ई सब धान भी हमरा दुनू प्राणी के दऽ देले। तोरा कथू के दिक्कत नहीं होतौ माई, हम छी तोरा लग। लेकिन एकरा दुनू के भगोल कर। आइ गे बौआ, तू हमरा कहली वृद्धा पेंशन के छियौ, विधवा पेंशन के छियौ, आ तू केना सबटा घर घराड़ी अपना नाम पर दऽ देलही? माय गे, तू तऽ हमरा बर्बाद कऽ के दऽ देलक। ऐ सर, एक सवा डगा छै। माई, तोरा ला हम छिपते छी, तोरा थोड़े कहि रहल छी जाय ला। पेंशन तऽ है, पेंशन न है तऽ कथी है? बुढ़िया के रह दै छै घर में, कथी है? ओहनो तू एकरा गार्जियन मानै छलियै ने, एहि सब चीज के रखबला ई भऽ गेलो तऽ कोनो दिक्कत? बौआ रे, आइ तू नीक रहिती तऽ हमरा जमाय के मुँह नहि देखऽ पड़तै, बुझली? माय, सेब खा। दुनिया में सबसे बड़का गलती हम करलियै जे जमाय के घर के गार्जियन बना लेलियै। बुढ़िया नहि हमरा लग रहतै। बुझली? चलू ने। और छोड़ के निकालो घर से। एहने एहने आदमी के कहै छै ठरका चंदन मधुरी बानी आ दगाबाज के यही निशानी। हम दगाबाज छी मैं? कथी भेल माय गे? आ एलो हमर दुलरुआ साहब। माय, हम दगाबाज छी ने? निकलू हमरा घर से। गे माय, कतऽ जाइ छै? ए, निकल, कुत्ता बिलाड़ सब हमरा घर से निकल, हमरा घर से निकल, कुकुर बिलाड़ सब। ए, निकल बुढ़िया। हमरा के कथी करते छै? बेटा पुतहु के छोड़ि के हमरा लग नहि लाबै जो, ओकरा सबके संगे। चल ना सार सब, सेब खेबे नहीं खेबे? निकल, निकल, कुकुर बिलाड़ सब निकल, कुत्ता बिलाड़ सब, सब बाहर। आब एहि घर के मालिक हम, आब पूरा महल के मालिक हम।